जँ हम मिथिलाके बात करै छियै तऽ सबसँ पहिले पान, माछ, मखान याद अबैया। आइ हम छी मिथिलाक दरभंगा जिलाके ताड़ी प्रखंडके कठरा गाममे, ओही बरहेबके सामनेमे छी। एगो बात जरूर कहब जे जँ आइ पानक खेती होइतै तऽ मिथिलाक बहुत बड़का पानक एगो उद्योग होइतै, मिथिलामे बहुत बड़का उद्योग होइतै पानक। उसरि गेलै सबटा। आइ एतऽसँ कमसँ कम 20 गो बरहेब छलै, मात्र एतऽ अहाँके 2 गो बरहेब देखबाक मौका मिलत। तऽ आउ हम बरहेबके अन्दर जाइ छी और बरहेबके मालिक सेहो छथि, हुनकासँ बात करब और सुनब पानक खेती केना होइ छै, की बात भेलै जे पानक खेती उसरि गेलै। की नाम भेलै अपने? हरे राम राउत। अच्छा, कहियासँ करै छी खेती? खेती हमसब कमसँ कम 20 सालसँ कऽ रहल छी। जी, तऽ कए गो बरहेब सालसँ ऊपरेसँ? कए गो बरहेब छलै एतऽ? एतऽ बरहेब छलै अहाँके कमसँ कम 20-25 आदमीके बरहेब छलै। 20-25 आदमीके बरहेब छलै। तऽ आइ कए आदमी बरहेब कऽ रहल छी अहाँसब? एहिठाम अहाँके कऽ रहल छी 10 आदमी कऽ रहल छी। अखन कए आदमी करै छी? 10 आदमी। हँ। अच्छा अच्छा, तऽ धीरे धीरे पानक खेती एना लुप्त किया भऽ गेलै? मतलब धीरे धीरे लुप्त एहि दुआरे भऽ गेलै जे आब नवयुवक जे छै से अहाँके सब धऽ लेलकै बाहर। हिनकर कहबाक अर्थ छनि जे बस आब इएह जेनरेशन पानक खेती करथिन या केलखिन। नया जेनरेशन शिक्षा लऽ कऽ पलायन कऽ कऽ बाहर गेला, लेकिन ई दुर्भाग्य छै। पान मिथिलाके पहचान छियै। जँ आइ पानके ब्रांडिंग होइतै तऽ पान एगो मिथिलाके सबसँ बड़का उद्योगके कारण होइतै। आइ हमरा आइ रिसर्च केलहुँ तऽ पता चलल जे मिथिलामे बंगालक पान अबैए। किया अबैए? वएह कारण छै जे आइ पूराके पूरा उसरि गेलै हँ। पानक बरहेब जतऽ 20-20 गो होइ छलै, आइ एगो छै, 2 गो छै, आपूर्ति नहि भऽ पाबै छै, तऽ कतहुसँ कतहु देबे करतै। तऽ ई मुँह परहक एहिठामसँ भर भऽ गेल खिजा पान। हँ। आ एहिठामसँ नीचाँ भेल जुआयल पान। अच्छा। तऽ ई पान तोड़ि कऽ हम अच्छा अच्छा से बेच रहल छियै ई पान। अच्छा, ई तऽ पान ई अहाँ जे बेचबै तऽ केना हम चिन्हबै जे कोन पात बढ़िआँ छै? एहिमे बुझतै जे अहाँके टाइट एहिमे छै, जुआयल पान छै, हरियर पान छै। अच्छा अच्छा। मुँह परका पियर पान छै, एहिठमका पान हरियर छै। ई पान हम बुझै छियै जे ई पान जुआयल छै। जी। जिनका ग्राहकके दै छियै तऽ ग्राहको बुझै छै जे ई पान जुआयल छै, तऽ पाइ दै छै। जी जी। अच्छा, अहाँ केना करै छी खेती पानके? खेतीके पान करै छियै जे एकरा माटि आतर बना देलहुँ। अच्छा, पहिले हँ आतर जेना अखनी बनल छै। अच्छा जी। तेना आतर बना देलहुँ। आतर बना कऽ ओहिपर से रोपि देलहुँ। ई गिरह, ई गिरह रोपि देलहुँ। ई जे छै से माटिमे धेलक, माटिमे धेलक, एहिपर सँ गाछ लेलक। तकर बाद हम ओहिमे जे छै से पानि डेली, अच्छा, सुखाइ नहि गाछ, ओकरा लार लऽ कऽ झँपै छियै। तकर बाद ओकरा पानि दै छियै। पानि डेली 2टा 3टा दैत रहै छियै। तकर बाद जे ओ गाछ लागि गेल तऽ एहिपर सँ पेनगा चलल, एहि गिरह पर सँ पेनगा चलल, तऽ पेनगा चलल तऽ ओकरा ई खरही दऽ दऽ कऽ ओकरा बान्हलहुँ। अच्छा, ई किया दै छियै? छाही किया ऊपरमे दै छियै? छाही दै छियै जे अहाँके एकरा जे छै से बेसी रौद आब जे छै से पल्ला खसतै। अच्छा। पल्ला खसतै तऽ ओहि दुआरे दै छियै जे एकरा बेसी नहि रौदा लगै। अच्छा। हवा बसात लगैत रहै, बेसी रौदा नहि लगै, हाल उधर भऽ जेतै। 100 पान बेचलियै तऽ 100 रुपैआ देलक। अच्छा। 1 ढोली पान देलियै, ओकरा ढोली कहल जाइ। मतलब पानके जे बेचै छियै, जेना किलो होइ छै, दर्जन होइ छै, तऽ तहिना अहाँ ढोली दै छियै। हँ, 200। 200 मे ढोली। हँ। ओहिमे पात कते रहै छै 200 ढोलीमे? 200 पान रहै छै। 200 पान, 200 पान रहै छै। तऽ ओकरा हमसब कहलहुँ 1 ढोली। जी। 200 पान जे देलहुँ तऽ ओकरा कहलहुँ 1 ढोली। 50टा पान देलहुँ तऽ 50टा कहल गेलै, 25टा देलहुँ तऽ 25टा कहल गेलै। इएह सब होइ छै। अच्छा, तऽ अहाँ ई खेतीसँ सन्तुष्ट छियै? हँ, हम सन्तुष्ट छी। जी। हँ, एहि खेतीसँ उपलब्ध होइ छै। अच्छा अच्छा। साल भरि। अच्छा अच्छा, साल भरि। जेना अखनी अहाँके ठण्डी टाइम आबि गेलै तऽ ठण्डी टाइममे तते ठण्डी गिरतै जे ई खतम छै। अच्छा अच्छा। सबटा पान झड़ि जेतै, कच्चा चीज छै, किछु भऽ जेतै। अच्छा। तऽ ओकरा अखनिएसँ, जहियासँ एकरा उपलब्ध पान भेलै तखनिएसँ साल भरि बेचैत रहलहुँ। अच्छा अच्छा। पाइ होइत रहल। तऽ अहाँ सब जे पान बेचै छियै तऽ अहाँके कम्पीटिशनमे कोनो आओर जगहसँ पान अबै छै? हँ। कतऽ कतऽसँ पान अबै छै? बंगालसँ अबै छै, कलकत्तासँ अबै छै, सब ठिनसँ बाहरसँ पान अबै छै। आ ई पान, इहो पान बिकाइ छै। गाम गाम छै, सब गाँवमे कम आ बेसी सब गाँवमे भरै छै। तऽ बड़ैके जँ बड़ा दुर्भाग्य गप कहलथि हँ जे मिथिला पानके लेल जानल जाइ छै, आओर जँ मिथिलामे आब पानो अगर बंगालसँ अबै, बड़ा दुर्भाग्य छै। एते दिन माछ सुनलहुँ जे माछ अबै छै बाहरसँ, आन्ध्रासँ माछ अबै छै, अपन माछ उखड़ि गेलै, नहि छै अपन माछ, पान बंगालसँ आबि रहल छै। कते दुर्भाग्य छै। किया एना होइ छै? की आखिर कारण छै जे मिथिलामे बंगालक पान अबै छै? मिथिला कारण इएह छै जे एम्हर ई पान जे छै से नहि जुटि रहल छै। अच्छा अच्छा, मतलब ई पानके हुनका जे दुकानदारके चाही ओते पान नहि भऽ रहल, नहि खेती नहि होइ छै, नहि होइ छै, कम होइ छै, होइ छै कम होइ छै, बहुत कम होइ छै, कम होइ छै। अच्छा, आइ सब 15 साल पहिले तऽ एहन नहि नौबत रहै? नहि, 20 साल पहिले, 15 साल पहिले, 10 साल पहिले एहन नौबत नहि नहि छलै। ई तऽ बहुत दुर्भाग्यके बात छै। तऽ हमरा सबके ई सब केलासँ घाटा आबैया। अच्छा, पानक खेती? हँ, जेना अहाँके ठंडी खसतै, अच्छा, तऽ पान सबटा झड़ि जेतै। अच्छा अच्छा, तऽ पान से झड़ि जेतै सबटा, तऽ सरकार दिससँ आब जे धान दहा जाइ छै, फल्लाँ दहा जाइ छै, तऽ सब चीज भेटै छै। अच्छा, आ हमरा सबके नहि किछु भेट रहल अछि। अच्छा अच्छा, तऽ सरकारसँ की अपेक्षा करै छियै जे पानक खेतीके लेल की की कह सरकारके हम इएह कहऽ चाहै छियनि जे हमरा जे छै से एहि चीजके उपलब्ध चाही हमरा। अच्छा, अहाँ सबके सरकार तरफसँ? हँ हँ, हमरा उपलब्ध चाही। दोसर आदमी करे, हँ, तऽ कोनो नया जेनरेशन को लड़का केओ करे? नहि, लबका आदमी आब नहि बड़ेब करतै। जएह पुरनका आदमी केने छै, अच्छा, ओ तऽ बाहर धेने छै, अपन कमाइ छै, खाइ छै, ऐश मौज कऽ रहल छै। अच्छा अच्छा, ओ करतै हन बड़ेब। पान एगो बहुत बड़का इंडस्ट्रियल भऽ सकै छलै। आइ पानके ब्रांडिंग होइतै तऽ एगो बहुत बड़का उद्योग होइतै। तऽ की नया जेनरेशन पलायन करतै नौकरी ग्रेजुएशन कऽ कऽ या कोनो भी सिविल सर्विस करतै, की उद्यमिता नहि बनि सकैए की? देखियौ, पानके जे छै व्यवसाय बहुत बढ़िआँ छै कहल जाय तऽ। हाँ। पान इंसान सब खाइए, सब लोकके, अपना सब खाइ छी पान। गवर्नमेंटके कुछ ध्यान नहि छै पान पर। नया जेनरेशनमे अहाँके ओतेक इनकम, जतेक इनकम छै पानमे, हाँ। ओहि इनकममे नहि पोसेतै नया जेनरेशनके। ई दृश्य कोनो गाछीके नहि यऽ, ना तऽ कोनो कलमके यऽ और ना तऽ कोनो ई बसबिटारके यऽ। एतऽ आइसँ ठीक 10 साल पहिले एगो बरेब छलै, टूटि गेलै। एहन एहन दृश्य अहाँके 20 जगह मिलत। ई दुर्भाग्य छै मिथिलाके, जतऽ मिथिला जानल जाइ छलै सब किछुके लेल, ओ खेतीके लेल, पानके लेल, माछके लेल, लेकिन सब किछु टूटि गेलै। एतऽ देखियौ तऽ अहाँके पूरा अहाँके बसबिटार लागत। की नाम भेलै अपने? हाँ, कुलदीप भेल हमर नाम। और अहाँ की करै छियै? हम मास कम्युनिकेशनके हमहूँ तैयारी करै छी दिल्ली से। दिल्ली से? हाँ जी। और जे अहाँ कहलियै हन अखन जे ई नहि कोनो कलम छै नहि गाछी छै, बिल्कुल सही छै। अतः 10 साल पहिले नहि, तकरीबन जहाँ तक कि हमरा याद यऽ, तकरीबन 5 से 7 साल पहिले एहि समय बरेब छलै। अच्छा अच्छा, एते तक नहि छलै। ई पूरा जहाँ देख सकै छियै ओतऽ मन्दिर तक छलै। अच्छा, ओ जे कॉल यऽ ओतऽ तक छलै बरेब। और जहाँ तक देखै छियै तऽ ई बरेब उजरैके सबसे मेन कारण छलै बाढ़ि। आ देखै छियै बिहारमे जतेक भी कोनो भी घटना होइ छै या दुर्घटना होइ छै तऽ सबसे पहिले बाढ़ि से ही ग्रसित होइ छै। अतः किसान छै, बरेब टाके मामला नहि छै, खेतोके मामला छै, जाहिमे किसान और नया जेनरेशनके अहाँ बात करियै तऽ ओ नहि करै लए चाहै छै। बाढ़ि छै, सोल्यूशन ओकर नहि छै। और अगर बाढ़िमे अगर ओ दहि जाइ छै, यानी कि कोनो भी फसल या फिर पाने, तऽ ओकरा लेल सरकार कोनो भी कदम नहि उठबै छै। हजारो बजट अबै छै। अहाँ अगर बजट पर यदि बात करब तऽ ओहिमे छै हजारो बजट अबै छै, हजारो लोकके लेल अबै छै। लेकिन अगर प्रधानमंत्री के यदि बजट छूटै छै तऽ मुख्यमंत्री पर लसकै छै, आधा ओ खाइ छै, ओतऽसँ लटकै छै तऽ ग्राम सेवक सबके पास अबै छै तऽ ओ खाइ छै, आ किसान के पास कुछ पहुँचै नहि छै। ताहि दुआरे अहाँ जे सवाल केलियै हन जे नया जेनरेशन अहाँ ओतऽ केने छलहुँ, हम सुनलहुँ हन बाहर से, तऽ नया जेनरेशन इएह दुआरे नहि अबै लए चाहै छै। तऽ जेना हमर पप्पा सब छलखिन या फिर हमर बाबा सब छलखिन जे किसानके काम करै छलखिन, खेतके काम करै छलखिन या फिर बरेबके काम करै छलखिन, ओकरा सबके घाटा छै। ओ सब आब एक बाबा हमर मरि गेलखिन, ओहिके बाद जे पप्पा करै छलखिन तऽ आब ओहो जे हटि गेलखिन, किया आब हमरा जे ओहिमे देथिन तऽ ओ ई देखलखिन जे एहिमे प्रॉफिट नहि छै। देख लेलियै की आक्रोश छै जनतामे, और नवतुरिया लोकनि जे छै ओहिमे तऽ खास कऽ कऽ कतहु ने कतहु सरकारके उदासीकरण जरूर छै, तैँ मिथिला पीछाँ छै। हम सरकारोसँ जरूर अपील करबनि जे कने जरूर मिथिलाके जे मूलभूत चीज छै ओहिपर ध्यान देल जाओ। चलू बेस, तऽ एहि अंकमे एतबा, मिलै छी फेर कोनो दोसर वीडियोके संग, ता धरि तिलकोरा संग बनल रहू। धन्यवाद, जय मिथिला।